चलि आबथिन। अभी तक खाना नहि बनलै, हमरा तऽ डरो होइए। देखते मतलब हमरा नहि छै तऽ चूल्हा तूल्हा जते होइ छै सबटा एहिठाम लगेने अछि। हे, ई चूल्हा जे ओहिठाम रखने छहक तकरा साइड नहि कयल होइ छ? हैं, जतऽ मन होइ छ ततऽ लगा दै छ। आँच अथी कऽ कऽ खाना बना कऽ ओहिठाम छोड़ि दै छ। भूलि गेलियै बाबूजी। भूलि राखि दै गेलियै। छियै। जलखै भेला? लाबऽ, खेत दिस जायब, जौन सब धान कटै छै। लाबऽ, जल्दी लाबऽ। सब्जी चढ़ले छै अभी। सब्जी चढ़ले छै? हँ। चढ़ले केना नहि रहता? भोरसँ तऽ मोबाइल पर सिनेमा देखैत रहै छ, फेसबुक चलबैत रहै छ, किदन किदन सब देखैत रहै छ। हैं? हमे कहाँ मोबाइल रखने छी? ओ अपने लऽ कऽ गेल छथिन। हम कहाँ मोबाइल आर छुए छियै। हे, हमरा से कथी लए झूठ बजै छ? हैं, आ खाना किया ने बनल? भुखले जेबै की? हे, मोन देखै छियै आइ काल्हि तोरा जे छै ने बड़ लट लट करैत रहै छ। तोहर करेज खा कऽ जइया। हैं, हे, करेज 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 खा कऽ जइया। हैं, बाप रे बाप! की भेलै? जलखै नहि बनेलकै ये, भूखले कहै छै जाउ खेत पर। अखन तक? हँ, महारानी के आ भरि भरि दिन कतऽ कहै छै मोबाइल नहि अछि। अगे? हम कए दिन देखलियै मोबाइल पर की तोरा कहाँ बाप सब के देखैत रहै नौकर छै। छौ? हँ। आँय? देखथिन मे भिनसर से तऽ करिते छी। घर से लेके बाहर तक खटता हुआ, तू महारानी जकाँ बैसल रहबही? ई मरौती तानला से किछु नहीं हुआ वाला छ। अहिना हमरा माथ पर तांडव करैत रहिए। ओ 1.5 लाख रुपैआ तो की बुझै छै? सतवा बेटा छी तऽ की हम छोड़ देबौ माय बाप पर पाइ? तोरा 1.5 लाख रुपैआ छै, तीन गो 50 हजारी। अगे, फोन करै छै कि नहि करै छै? जब से फोन कथी करे लए ला कहै करतै? छियै तऽ मुनहर में जे हैं? गिर जाइ छै। हमरा ई बोहक पता नेंगरा से बात किया नहीं करबै छै तो जे ओकरा मुंह में हाथ दितियै हम। पाइ नहीं देतै, पाइ नहीं देतौ गे। है, पाइ नहीं देतौ। बात आ केने बुढ़बा छै तऽ अपने तो से जे रहै केने छै, घी लगबैत रहै छै बात में, सरसों तेल नीक लगै छै तोरा रे? बेत तोरा जकाँ जे हमरा हाथ में रहितियै तऽ एकरा सब दिन एकरा हँ तऽ ले ना बेच दही ना। अगे। हैं, दही। तोरा समझ में नहीं आबै छौ? समझ में नहीं आबै छौ? देखथिन ने, हम तऽ सब दिन जे फोन कर्जा कऽ कऽ मांगै कहबे छियै। एतबा टा के रहे हमर बेटा जे हम अयली बियाह कऽ के तऽ लोक कहै कि सतवा माय काठो के नहीं होइ छै, लेकिन सहोदर जकाँ पोसलियै। हमर हक बनै छै जे हम 1.5 लाख रुपैआ तोरा बाप से लेबौ, चाहे तू मर जी, घर में रह, नहीं रह, कोई फर्क नहीं पड़ै छै। बेटाके दोसर बियाह कऽ देबै। जल्दी फोन कर आ कही पाइ दे दो, करेज बेच के। जल्दी कर आ बुढ़बा के खाना बना के दही। आ बुढ़बा तो जे अबै छै कनिया कनिया करैत, ओकरा लोक कनिया कही। की भेलै मैं? किछु नहि, खा। कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल? खा धान ला बोरा नहीं उठै छै बाबू से। देखी तऽ, एकरा कथी लए कहै छियै? हमरा कहि दिना तऽ हम आनि हाँ, दियै। लऽ अभी। ने। जाउ, अथी खेंदा के तर में दूरा में पैसा रखल है। हाँ। दऽ देबै, लऽ अतै मंगला। अच्छा। जाउ। आ कनिया हमर कतऽ गेलै? आ खाना बनबै छी। कहली कहाँ लाउ, हमही गेलियै? बना दै छी, तऽ कहलकै कि नहि, रह देथुन, हम बना कहाँ देब। गेली? बनि गेलै खाना? एगो बात का, हॉर्लिक्स खाली शौख ला कीन के आनै छी हम। एकरा पी के मोट डट हुआ के चाही ने हमरा जकाँ। एकरा हॉर्लिक्स आन के दै चाही। 1.5 लीटर दूध उठाना कऽ देले छी अपन। गाय बिक कैला नहि खाइ छी? कथी के टेंशन करैत रहै छी? कथी सोचैत आब रहै से छी? तऽ तोही ने पूछबी। हम कोनो चीज के कमी रखने छियौ बौआ? आ जखन कहै छै पाइ मंगै छै, दैते छियौ। ए या ने कहै छै नीक जकाँ खा पिय, नीक जकाँ रह। कोनो चीज के दिक्कत छ तोरा? सुन ने मैं गई। हाँ। कनि काजू किशमिश आनि दियै, छौरा आनि दियै कनि। ठीक छै, 2 किलो सेहो आन देबै आइ। अंदर की जाओ। जो खा देलो अभी। कनि ध्यान दी, की करबी, देखै छी माय नहीं है। हाँ, तऽ माय तू ही ने बनबी। हाँ, हाँ, एकटा बाप है, वो विकलांगे है कनि। बौआ, हम नाम के हम सतवा माय छियौ तोरा, लेकिन काज में कहियो लगलौ हँ? प्यार दुलार हम में सब कहियो तऽ लगलौ? एते मानदान करै छियै ने बौआ, अपना बेटी जकाँ मानै छियै। कहियो डटबो करबै ने तऽ तो बुझियै कि ओकरा खाही पीही ला, पहिरही ओढ़ी ला। हाँ। नहीं तऽ एना हम किया डटबै ओकरा की? नहि, कैला डांटबी? जाउ ने। अच्छा, हम जाइ कल छी। ध्यान दे, जाय। बुझली? हाँ। जाउ ने, पाइ देबै, खा देलो अतै। अच्छा अच्छा, चल चल बौआ, दै छियौ पाइ। जाउ। पाइ नहि देतौ रे। अपन बेटा हमर रहिती तब तऽ हम तसील लीते। तू तऽ सतबा छै, तोरा पोसऽ में पाइ लागल छै। ए मौगिया, जल्दी फोन कऽ के बाप से पाइ मांगो, हम दूरा पर छियौ। जाइ छियै, बहुत दिनसँ समाद भेजै छलै। यौ यौ, सुनू, अहाँके तऽ हम खोजै छली। हाँ चाची, कहियो, की भेल? की हेतै से कहू, पैसा जे अहाँ लेलियै से अहाँके दै के मन होइया कि नहि, से पहिले कहू। कि नहि देब तऽ कहू, हम बेमानी कऽ लेब तऽ हम नहि अरे कहब। भोरे भोरे अहाँ रस्ते पे अटक दै छी। बुझलियै? पैसा लेने छी तऽ देब ने? पैसा लेने छी तऽ हम देबे करब। सुइद पर लेने छी, सुइदो देब, मुइरो देब, सब देब, तऽ जहाँ तहाँ टोकि दै छियै। देखियौ, जहाँ तहाँ के जखन लेलियै, कहै छै दै कला में कोई नहि जाने आ लै कला में सब जाने। आ देखो, हमर जखन देली पप्पा तखन तऽ केओ नहि बुझलक। और अखन बाबू हमरा जे है पास बाहर मजबूरी गेले छै। हन, मम्मी के कहबे फोन करही आ कहबे पैसा देले। अब हम तऽ लेट से ओना उठबे के झाड़ा फिरे जाइ छलै, अहाँ तऽ भोरे भोरे टोकि दै दू छियै। अहाँके तऽ झाड़ा लागल है, तऽ झाड़ा अहाँके उतरत, लोक टोकत तऽ झाड़ा नहि उतरत। भाषण करै छी खाली। अहाँ हमर पैसा दिअ, हम नहि किछु जानै छियै, बुझलियै? मिल जायत पैसा, हमरा टेंशन घरमे नहि, अपने रुआब से बहुते नहि बाजू, दिक्कत यऽ। बुझलियै? पैसा देबे करब। हमरा घर में देखै छियै की स्थिति बीतैया से, अब एकटा हमरा बेइज्जती करे है, ओहि लए हमरा कहाँ जाइ छै, अहीं जकाँ नहि हम। अनिल भैया प्रणाम। खूब खुश रह। कतऽ जाइ छै हमर बुआ रौ? हम तऽ एम्हरे आयल रहियै घूमते ने। हाँ। लेकिन सुनलहुँ जे घर पर जे बेटा के जे अहाँ शादी उदी केलियै, हाँ, ओहिमे दहेज में किछु पैसा तैसा बाकी रहे, ई बात सहिए छियै कि गलत छियै? तो कह की चाहे छै से कह न पहिने, सही छै कि गलत छै? सुनू ने, हम कहे अहाँके ई चाहै छी जे आइ दहेज के शादी विवाह कऽ लेलियै, पुतोहु के पैसा के दहेज खातिर मारे पीटे छियै, मंगै छियै, काल्हि समाज में रीति रिवाज खराब भऽ जेतै। हाँ। ताहि दुआरे अपन दिन बिसरि गेलही ए जे बाप रे तोहर बियाह केने छलौ है आ 4 लाख टाका में से किछु बाकी रहि गेल छलै तऽ केना की करै छलौ से हमरा एला या तार पढ़वा लड़ाई झगड़ा हमर बाप नहि ने केलकै यौ। लड़ाई झगड़ा नहि केलकै। नीक कहला पर अहाँके केहन लगैया? खराब लगैया। बाकी हमर छै आ करे तोरा फटे छौ। कहै छै हम अपना पुतोह के करे तोरा फटे। हम अहाँके भगला कि कोनो नहि भगला? खराब कहलहुँ यऽ? कहलकै समाज बर्बाद भऽ जेतै। अहाँ ये सब- समाज के ठेका एना लेलकै। घिनेबै। भगला कि हम अहाँ सब घिनेबै समाज के। जाइ छियै कनियाँसँ कनि भेट घाँट कऽ लेबै, कते दिनसँ समाद भेजै छलै हँ। कनियाँ, कनियाँ, घरमे रहै छियै हरदम? नहि, घरमे कहाँ रहै छियै, काम एते धाम रहै आवाज छै दै तऽ आब एको बेर नहि सुनै छियै। सुनलियै। की ठीक छियै? हँ, बैठथिन। बोरा कतऽ छै? अच्छा रहऽ दियौ ने, भऽ गेलै, अहीँ बैठ रहब। चलू बैठिए बोरे पर, अपने घर छियै कि दोसरके कोइ घर बात छियै नहि, से कहू। बैठथिन तऽ। आओर सब कहथिन, बढ़िआँ छथिन ने? हँ, हम बढ़िआँ छी, अहाँ बढ़िआँ छी? दिनसँ दिन एना सुखल केना जाइ छी? लोकके बियाह होइ छै तऽ लोक मोटाइ छै कि नहि सासुरके अन्न खा कऽ? आँय? जेकरा सासुरमे सुख मिलै छै ओ ने मोटाइ छै, जेकरा दुख मिलतै ओ की करतै? तऽ की अहाँके नहि सुख मिलै है? आँय? एक तऽ भगवान बचपनमे माय छीन कऽ लऽ गेलै, एगो बाप छै ओहो बाप नाङ्गर, भाय सब छोटे छै, बियाहके कुछ पैसा बाकी छै। अच्छा। 1.5 लाख रुपैआ, ओहि खातिर दिन राति मारै छै बुढ़बा बुढ़िया दुनू। बुढ़वा बुढ़िया मारै है? हँ। तऽ मंगला बौआ नहि कुछो कहै छथिन जे किएक मारै छी तू सब? हुनकर नहि पता छै जे एते दशा हमरा करै छै। हम नहि कहै छियै कोनो बात एहि दुआरे जे कहबै अगर कहतै जे हमर माय ठीक यऽ, तू ही खराब छै, तऽ ओकरो नजरसँ गिर जायब। ओहि डरे नहि किछु कहै छियै, बर्दाश्त करि कऽ रहै छियै। कहै छियै भागि कऽ जायब, मरे हेरे जायब तऽ एकर की बिगड़तै? अरे तऽ कते दिन अहाँ बर्दाश्त करबै से कहू ने पहिले। कहियौ जे हमरा मारैया पीटैया, बुझलियै? अहाँके मारैया तऽ अहूँ मारू। कथी छियै, पुतोहुके लोक मारै छै? जेहन बेटी तेहने पुतोहु लोकके रहै छै, आ बुढ़ियाके हाथ बहसल छै जे मारतै ओतेक? आँय? बुढ़बा साउस मारै छै तऽ बुझै छै चलू मौगी मेहर छै तऽ साउस भऽ कऽ मारै छै, बुढ़बा मरद भऽ कऽ मारै छै अठी चोरीके मारि। बुढ़बोके धऽ कऽ चूरि दे बढ़िआँसँ, दिमागे ठण्डा भऽ जेतै। सगीबो सिपाही छै तऽ ओ बुढ़बा लए छै कि अहाँ लए छै से पहिले कहू। आँय, एना नहि होइ छै, मारब। आ कनियाँ बढ़िआँसँ रहू, हमरा काम छै अङ्गनामे। अहीँके कते दिनसँ कहै छलियै जे नहि गेल छलियै देखै लए, कनि जाकऽ देख आबै छियै, बुझलियै? ताहि दुआरे कनि बढ़िआँसँ रहब, बुझलियै? नहि कानू। की कहै छै, हमरा सबके तऽ दया लगैया, कहबै तऽ उल्टे लड़बे करतै, बुझिते छियै नहि? अहूँके गंजन करत। अच्छा ठीक छै, नहि कतहु बाजब। हमरा एहने लबड़ी चुगली बुझै छी से कहू ने। छथिन जे हमर साउस केहन छै। हँ, दरोगा छै से तऽ सब बुझै छै, से कहू। ठीक छै कनियाँ, जाइ छी, बुझलियै? कनियाँ बढ़िआँसँ रहब, बुझलियै? जाइ छी हम।